गे बाऊ गे बाऊ। अरे बा हे देखी कता गेलै। गे तू छोड़ के कना जाय छै गे। ये कथी ले तू थै देलही? बाबू छुपा दे छै त हरू भ जतै। ओना के तोर से भोकरै तोरा बिना मतलब के। चुप ना, हम चली अबै ना, जे 4 दिन 5 दिन लगतै। जना हम बहु वाला छेबे नै ठीका। हेलो हां my, कहले कि कहिया कल स्थापन है गे? आई कते नजदीक आ गेलै। देखी तो हम कहै छली कि जब 1-1.5 महीना भी टाइम है। गे सुना कथी कहली? बाबू के भेजे छै गे बुढ़िया, त कम से कम तू हमरा त पहिले कहने रहते, बिना कहले बाबू के भेजे छै। देखी त नहो को मेहमान घरे की कहते का गोसा त कोनी नहीं नहीं जाने छी। सुनै जे छै कि हमर ससुर आवे वाला, यहाँ के बाप आवे वाला, त मिठाई नमकीन कथी कहै छै का समोसा रे लिट्टी रे सब कुछ ला के पहिले रहै छौ घर में धो देनी। हां तम सेबो करते कहते कि यहाँ के बाबू आवे वाला छलखिन, अहाँ हमरा नहीं कहली। गे माय के कल सब बैठे से 2-3 दिन हम पहले चलि की एबै। भेलै से? ककरा से फोन पर बात करै छियै? My छलै फोन के हैया देखियौ अहूँ आइए गेलियै। की भेलै? बाबू हमर आबै छथिन। बाबू आबै छथिन? हाँ। और तो बढ़िया बात, बहुत खुशी के बात। बढ़िया बात है कहली की जे लेकिन बाबू कथी ले आबै है? कोनो काम? अहाँ के सेहो नहीं पता य? अरे हमरा बुझल रहते तहन न हमरा पता रहते। ये हमर बाबूजी कलसा जे कलेजा पर ल के जे सुतै छै, जे जयंती जे कहै छै, हाँ। से न करै छथिन ओ कई साल से। हाँ तो की हेतै त एहि बेर अपने गांव में दुर्गा पूजा मनेबै, बुझलियै? केना मना लेबै? हुआं बात ई भेलै जे हमर बाबूजी जे जयंती करै छथिन कलेजा पर ल के, आ हुआं हम जेबै त हम दुर्गा के माता रानी के पाठ पूजा जे होइ छै सब हमही ने हुआं के विधि व्यवहार कैली। माय त हमर पढ़ल नहीं ने है। अरे एहन भरल पावन में अहाँ चलि जेबै नैरा त अपन घर अंगना केहन सुना साना लगतै। आय किया लगतै? बुझै नहीं छियै। किया लगतै? अहूँ चलू, बुझली ना? अरे अपनो गांव में नहीं है दुर्गा पूजा, अपना गांव में बाप रे बा एहि बेर जे लगतै मेला, उ धमगिजरी नाच हेतै 3 राति, 3 राति नाच हेतै, 3 राति ऑर्केस्ट्रा हेतै, 3 राति गबैया सब हेतै। बाप तो ऑर्केस्ट्रा होतै त हम कथी करियै? यो हम जाइ छी अपना बाप के लिए, हमहूँ पूजा पाठ करै छी। पता य अहाँ के जब शादी भेल रहे हमरा से त हमर कथी कहै छै, हमर दादीए कबला कऽ देने रहै कि हमरा पोती के नीक जे दुल्हा बर मिलता त हमर पोती जे है जे तोर पाठ पूजा करता, बुझलियै? त वह हम पाठ पूजा करै छी। तो अपनो घर में कलस्थापन बैसा के अपने घर में क्या नहीं पूजा करब? अपना घर में नहीं करऽ चाहै छियै एहि दुआरे कि मतलब जे कथी कहै छै बाबू कलेजा पर लऽ के कलसा नहीं कहलियै अहाँ के जे जयंती मनाबै छथिन आँय, त उ अपन मनाबै छथिन, जयंती रखने रहै छथिन आ हुनका पूजा पाठ करै छै। दुर्गा माता रानी के सुबह शाम पूजा होइ छै, अथी कथी कहै छै पाठ होइ छै कहै के पूजा पाठ करै के, त हमही ने ओहि घर में देखै छियै, पढ़ल लिखल हमही ने छियै। अहाँके पता है आँय, घर जे छोड़ि के चलि जेबै हम अकेला रहि जेबै तो हमरा केहन लगतै? आँय ये अहाँ समझै नहि छियै। अहाँ नहीं हहरू हो। हरू केना नहि हो? अहे के चलते हमर दादी न मानल के कबला कलकै। पता य बियाह भेल त इतना टाके रही, इतना ये टाके ठीक ही है हमर हाथ इतनी रही से महा एतबे रही। आँय आ अभी देखियौ त 2 साल से हम दुर्गा माता रानी के कथी कहै छै कलसा बैठेली पूजा पाठ कैली त देखियौ अहाँ कते ओहू से दुगुना भ गेल छी। से त बुझलियै, लेकिन हमरा असगर हरू जकाँ रह जेना देखियौ माल जाल थैर में भमियाइत रहै कन बिन चरवाहा के, आ चरवाहा ओतऽ रहै है त हे कऽ देलक त चुप भऽ गेल। सुन ना त नहीं त अहाँ रहबै एको बेर रहै छियै लग में आ बाजै छियै त चुप भऽ जाइ छियै। देखियौ आ खुशी खुशी में रहै पति पत्नी त सब दिन रहै छै, साय बहु त सब दिन के रिश्ता छै त रहबे करतै, भगवान कर सबके जोड़ी बनल रहे। लेकिन ओतऽ जे जेबै त पूजा पाठ करबै, कनि भगवानो जी के त देखऽ के चाही ना, जे कबला कैलियै जे कबला से अहाँ हमरा मिलली, जैसे भगवान के पूजा पाठ करै से हमरा दुख कलेश दूर होइया त हुनको त देखबै। अहाँ एना नहीं सोचू, चलू आ दुनू प्राणी मिलके एहि बेरा की कहै छै कलसा बैठेबै आ दुनू प्राणी उपास करबै, पूजा पाठ करबै, माता रानी के भरि दशहरा पाठ करबै। त सबटा बात बुझ गेलियै ना? हाँ हाँ। हम अपना करेज पर जयंती बैठेबै आ हमर बेटी ओतै पर जे दुर्गा पाठ करतै, बुझलियै? ताहि दुआरे जे हिनका जेनाइ बहुत जरूरी है। दाइ जल्दी तैयार भऽ जो। बाबू तैयारी छियै, सब कुछ कपड़ा लत्ता सब सेट ले लिअ। बाबूजी ये कथी लया भोकासी पार का कोनै छी। आ सब बात कहू लेकिन बिदागरी के बात नहीं कहू बाबूजी। यहाँ कोन रहे जाय छियै? आय कला काने लगली उठना है। अरे यहाँ के बुझे के चाही, हमरा करेजा पर कलश रहतै त चम्मच ल के पानी के पिएतै। नहीं बाबूजी, जखन ते बिदागरी के बात सुनै छी तखन ते हमर छाती दूधल के भऽ जाइए। देखी त के दैया के हम कोन रहे जाय छियै? वो पूजा पाठ हेतै दुआरे जाय छै। ये हम त अहाँ के कहै छी ना कि चलू अहूँ साथे। नेमान नहीं कानू अहाँ। नहीं बाबूजी, अहाँ नहीं समझै छियै। जेना खुट्टा पर मही बिन चरबा के हुकरैत रहै है कर, हाँ तहिना हमर बहू चलि जायत हमरा छोड़ के, तहिना हम करबै। देखी त ये कहै त छी कि अहाँ चलू ना। नहीं कानू नेमान। बाबूजी देखी त कैला ने काने लगलै। हाँ के ई हुकर नहीं देख करे तो हमरे करे नहीं करू। जेकर बहु रहे है वह बहु के बात बुझे। हमरो संगे ई बीतल कहानी बीतल। बाबूजी रहे छथिन त सुखलो रोटी हमरा सटाक दिन घोटा जाय, आई जहिया के नहीं रहे है तहिया के तो हमरा भिजलो दालि नहीं घोटाइत रहे है। पूरा बुझाय छोड़ अहिना एक बेर की बात है, हमरो लक्ष्मणिया बहू हमरा छोड़ के आज चल गेलै बुझलियै। मात्र एक थप्पड़ मारने रहियै आ 17 दिन के बाद वापस एलै। 17 दिन में हमरा की बीतल से हम ही जनै छी। नहीं कानू, 9 दिन के तो बात है, 10वां दिन भसान होतै आ चट दही गाड़ी धरा देबै। ओ बाबू आ एना नहीं रह सकै छै त कहू ना कि चलेला। इहो रहते त साथे पूजा पाठ सब आदमी क ले। हम कना चलि जाउ? मेहमान के ओत कोन काज है, कथा तू ना पढ़बीही। जाउ बाबूजी, हम कना सोना सना घर के छोड़ के सुन सनाटा में आ दूगो बकरी जे पोसने छियै उ कुत्ता पर रहते बानल, देखते सुना सनाटा त सोझे कुत्ता चपेट मारि देते कैसे। से त सहिए कहै छै मेहमान, एहन गलती भूले से नहीं करू। दू दिन मारि देलकै चपेट, उ त हे हे के लिए तैं भागि गेलै। अहाँ रहै छियै तब ने हे हे कऽ लै छियै, आ नहीं रहबै तऽ खाए जेतै। चल उठ बाबू दाइ जल्दी तैयार हो, लेट भऽ रहल है। सप्तमी के होतै त अगर सप्तमी के होलै कनी भीड़ कम रहलै त हम सप्तमी के खोइछ भरि देबै। 8वीं 9वीं आ कथी कहै छै 10वीं अपना घरी पर मनबै। बताइ छी। हां अहाँ चलि आउ, अष्टमी के अहाँ चलि आउ। 8वीं 9वीं 3 दिना करकरा के मेला रहै है आ 10वीं के होय है भसान। उधर उ भी विदा हेथिन आ इधर तू विदा भ जइहा। नहीं बाबूजी, कम से कम अष्टमियों के आबै दियौ ताकि नवमी के जाके मेला हम फेकला चौक पर देख सकै छी। दुनू प्राणी झिल्ली आ फोपी सब खा सकै छी। ए त एक दिना कलश के बाकिए रह जाय है बुझलियै। 9वां दिन क्लियर भ जेतै, कलश करेजा पर से उतर जेतै आ तब ना विदा करबै। ठीक है बाबू, त जाइ छी हम तैयारी कपड़ा पर सब तैयार। नहीं तैयार हो रे, 9वां दिन तक कलश रहबे करे है करेजा पर। जल्दी आ। देखते ये की भेल? बाबू रे बाबू। नहीं कानू, डोल में आटा छिड़क देने तक खपर चकला बिल नहीं है, रोटी बना ले। अनुमारी में 4 गो 5 गो बैगन धोते चोखा रोटी खा ले। रोटी कना खाओ, पेट खराब है। पेट खराब है तो मरगिला बना के खाए, गोलहत्ती जे कहै छै से वाला। नीमक खाओ। हां हाय नीमक तेल हो, तेल होतै होतै कनी मनी तेल नहीं होतै खरीद ले बाजार से। मिरचाई के बुकनी, मिरचाई के बिकनी की करबै, पेट खराब है। उकरै चुकरै छी का हम नै छी बहु वाला। हम जल्दी चलि आएब। नहीं कानू, उकर लै हन। नहीं कानू, ओहेला हम कहने छी पूजा पाठ। चुप ना अब ये चुप हो नहीं कानू। जल्दी चल ना, लेट हो रहल है। ठीक है बाबू, हमरा अपने गाय दूहे के है। बाबूजी की कहै छी नेमान? हमरा बहू के जुगताइए के लऽ जायब, कतौ गिरेबै ना। जुगता ये कल ल जाब हम गुड़का के जेबै चहर के। परसुए तरसुए कदई पर पिछड़ के गिर पड़ले, डॉक्टर लग गेल चलिए, फोटो स्टेट करा देलिए, कहल के कोई दिक्कत नहीं, चोट कनी लागल है। अरे यहाँ जइना है अपना बौला कोई छै अथी कोई छै नहीं, तैना हमर बेटियो है ना यौ। आय हमरो चिंता है। उतरे के जा बाबूजी। जाइ छी। गे बौ गे बौ। अरे बा फेर देखी कता गेलै। गे तू छोड़ के कना जाय छै गे। ये कथी ले तू छोड़ देलही? हो बाबू छुपा दे छै त हरू भ जतै। ओना के तोर से भोकरै तोरा बिना मतलब के। चुप ना, हम चली अबै ना, जे 4 दिन 5 दिन लगतै। जना हम बहु वाला छेबे नै छिका। चल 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 कुदा जाय साइकिल पर, एना के तोरा धार डर में झोंक पड़ जाय है। चल ने हमरा कुदा कोई समझा देलिए। चल ये तो भ जाय है सामान के जा। हां ये चल बैठला। हां चल। अरे रे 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 जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन, अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तो हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।